सोचने छलियै कि 5,000के दिवाली तक 25,000 कऽ देबै, दिवालीमे नहि टेंशन रहतै। लेकिन साड़ी तऽ उल्टा भऽ गेलै, 5 के 5,000 जीत लेलक। आब की केना हेतै? सार जेहो पूँजी पघा छल खेलऽ लागी 5,000, तऽ साड़ी एके बैठानमे तानि लेलक। कोनो ने कोनो दिमाग लगबऽ पड़तै, नहि तऽ दिवाली छठिमे हम उपासे रहि जायब। कोन दिमाग लगैए? हँ, जाइ छी घरे, कोनो विधि माइ से ढुआ मंगबै आ तब साहबके जीतबै। कते कपड़ा खींचऽ के रही ओहू दिना, 3 गो ब्लैंकेट हम खींच लिए। लाउ ने, नहीं हब कपड़ा आब। ओए देख, कते नीक से धोइत नहि रहै छै। आँय, उ सब अखनी ओहिना धोइल रहै तऽ नहि हेतियै। बेरा बेरी बेरा बेरी धोइत रहै। अपना नहा सुना लेली तऽ भऽ गेल, हम नहीं नहैयै। आँय, तऽ ई सब खींच ले ने, तब ने होइए। हम दाल भनसा चढ़ा दै छियै कि नहि? हाँ, तऽ लाउ ने, खींचबे करबै, हमर कामे ओतने है नहि। आ नीमन से सरफ दऽ के आ गोर लऽ के अथी कर कर के धोइए, बुझलक कि? आये माय, ब्लैंकेट खींचले तऽ कथी उजर नहि छल से? उजर कथी, ओहिने मोबाइल वाला पानि चुए छलै। अहाँके तऽ हमर कल धर ओहने नहि नीक लगैत रहे। हाँ, नीक करबै तऽ नीक कैलो नहि लगतै। आरो कपड़ा उपड़ा हवा तऽ लाउ, खींच दै छी। दिवाली के पूरे साफ सफाई एके बेरी कहिए दै छियै। हाँ, तऽ भऽ गेलै, आब नहि कुछो मलकाइ जा। हाँ, तऽ फेर बाद में हमरा नहीं कहबो ना, हम नहीं करब से कह दै छी। एक नंबर के कोहनिया है। आ घर के सर सफाई होए है दिवाली में तऽ कनी मनी बाकिए रहे है कि नहीं? हम अपने धोए लेबै, तोरा नहीं कहब धोए। अपने से काल्हि भोर के नहाय लगबै ने तऽ बोरो झोरो सब एक बेर सरफ में धऽ के अथी कऽ देबै, निकालि देबै, सफा भऽ जेतै सब कुछ। माय दे, ना बाद में सर सफाई करिया। झाड़ झूड़ नहीं कर लेबै तऽ कथी बाद में तू कर देबै? आँय, घूमे से छुट्टी हेबे ने करे, घुमनता नहीं। है तो केकर बेटा करे अभी सब अभी खेली, बुझले नहीं? खेलै है? हाँ। कथी खेलै, कबड्डी गुड्डी? नहीं, तास तास। आ एके थप्पड़ लगतौ ने, नचाइए देबो। तास थास जुआ। ढौवा रही छु, मंगित कहते रही छु दीपावली में दे फटको आने लागी आ कपड़ो किने लागी तऽ दैत रही छी। ताहि दुआरे कहलहुँ, हमरा तू 5,000 दऽ दे आ ओहि 5,000 के हम 25,000 होय चाहे 30,000 होय, जते होते हम तते कऽ लेबै। ओहे ने, 5,000 के 10,000 आ 10,000 के 15,000 हमरा नहीं बनबे के है, बुझली कि नहीं? हम सब बात तोहर बुझि गेल। हाँ, तऽ दीपावली में हमरा 20 के 20,000 रुपया चाही, जेना होय तेना। आ एके थप्पड़ लगतो ना, कह देलियो, हमरा बेसी दिमाग नहीं गर्मो, हमरा झाड़ झूड़ करे के बजो तो सब। ए, माय माय माय, एने सुन न, तोरा 25-30 हजार रुपया नहीं दिए पड़तो। हाँ। तोरा 5,000 रुपया दिए पड़तो आ छठ दीपावली तक हम अपने ओते ढुआ कऽ लेब। जरूरी नहीं, हमरा एको रुपया नहीं, हमरा एको रुपया नहीं है। 5,000 तो दूर के गप है। आ पापा तऽ भेज नहीं छलो एहि बीच में, तो ओही में से दऽ देना। हाँ, तो भेजना छले तो तोरे जुआ खेले ले भेजना छले? तो हमरो कपड़ा किने ला लागी हो, तू ऐसे पठेने नहीं। कपड़ा हम कीन के लाबि देबो, कपड़ा हम कीन के लाबि देबो। नहीं देबे? या हमरा जोरे जेबे तऽ हम कीन देबो। आ नहीं देबी? नहीं, तोरा हाथ में ढुआ एक रुपया नहीं मिलतौ। नहीं देबी? नहीं। ठीक है, जो। पागल कही कानी, तो सब साल उतने तनिया करे। अगला बेर चोरबा नहीं त दराज में से 2,000 रुपया लेके चल गेल छल। ये दराज में से कादून लगल छलिए। आ जो है सीधी माथा हाथ नहीं कर, से हम कह देली। अरे, हमर तनी सुराक मिलले। रे छोड़ रे। आय। आ, की कहै नहीं छै? सुनाई हब हमरा। देखिए के सुनबो न करे। कहलिए कनी रंग लाग देते तो समर रंग देतिए। कोढ़ीबा एकरा तो जुआ खेले पछाड़ी ध्यान है। कोढ़ी बा के पैसा मांगे महताज से, भले नहीं दे। काम करते करते यहाँ हम बिहार भऽ गेल छै, पैसा ताश खेले लागी तऽ काम नहाई से कपड़ो नहीं होई खी। एक चल बिछे। केने से चांद डूब जे, हमरा कल चला देबी आइ। जमर सोए के चाहे तेमरे सो गई भने गेला। ओतबा पानी से कहाँ दुनू कपड़ा धुआई भऽ गेलै। कथी? कथी? 5,000 रुपया आवा तो दुनू। 5,000 रुपया? एक रुपया हेबे नहीं आ 5,000 रुपया के दै छियै? केला ओते झूठ बजै छै। अहाँके बाबू जे देने रहल ओहि बीच में से ढुआ कहाँ बा? उठि गेलै कि छिते है आइ? कम कस के बात न दू न, कान काम है। अहाँके हम 5 के नहीं, 10 देब। हम नहीं ले छी 10 के, हमरा लग रहती तब न देब। फटको से हमरा कपड़ा खींचा दू। लाना, नमहरी केला करे लगी छै। अरे, हम केला नमहरी करबी? नहीं है पैसा। कथी कहे, कथी कहे लिया कनिया? देखियो त माय पैसा मांगे, हमरा लग कतऽ से एते पैसा? चुप। रे रे रे। चुप चुप। कोई बात कोनो का कहाँ ढोआ मांगे छियै? कल कल पर मुंह कान धोइ छी तै लागी। मुंह कान धोए अब काम कर। नहीं लेबे, जाओ ना, नहीं है पैसा। केला हमरा पीत रहबे छियै? कोढ़ीबा सनकल जका करी ह, पैसा लागी कथू कले थी, क्या नहीं गेली ताश कते एकर प्यारा है। कोही बा कही का बुद्धि साफे नहीं। आ हमरा ने बुद्धि के तोरा न बुद्धि। जब तू ढोआ नहीं दे छे तो उ देबो करे छले ढोआ त केना ने किछु दिए लागी आय, केना ने किछु दिए लागी? कैले देता? आब नहीं कहले दिए लागी तो तू दे ला हमरा ढोआ आब। जोता जोता जो थोड़ा दिमाग निकाल तंगना से जोता ला ना। फालतू के बात सब बाजे करा जाइयो पुलिस लगबे हमरा आबे पुलिस लगबे। नहीं देबे, नहीं देबे ढोआ त नहीं बाज हम मांगे छी। हां हां जो देतो कमबै है उ कादुन पागल नहीं सब। नहीं ये कत से तू आके हमरा क्लब पीत लगबै छी। कनि कनि कम कस के बाजू। कल कथी अहाँके जे कथी के चांदी के सिकरी अहाँके बड मन पड़े हवे ने, तो हम ढोआ जीत के आबि तऽ बना देब। हमरा नहीं पेरह के हवा, ओते दिन से पेरहाए नहीं देलियै, आइ कहाँ दुना कीन दै आ छी। पेरहा देब घर में तो क्यों ना कहूँ दराज में धैल होते। चलू चलू। नहीं ये कैला नहीं बात बुझै छी आइ रे रे आय या वो काम में जदी कर ना चल का का कैला नहीं समझाबै छी माय अपन बेटा के। हां पैसा नहीं चोरी क का के कुछो निकाल कहै छियै? चल निकाल दंगना से, निकाल दंगना से, निकाल। कमाई जितबू नहीं तऽ लिहे बाप के अलुआ बड जे रहै छै फरमाइश करै छियै। लाब तो दुरा तो जे मारी है जाय नहीं दै छै सब समझेबे नहीं कर। हट न हट न हट न जाइ छी ने। तू निकाल बगिवा जाइ छी नै। क्या ले गेलियै पहले तोरा लग के आबै छी आय। हम हम ढोआ लैत रहियो आ हम मंगै छी केना कते नहि देबो? ढोआ कमा के दै छी जे ढोआ ले उ तो रुक ना तोरो हम देखैबो। हमरा देखबै हबै कहाँ दू रुक ना। पढ़ी बा कहीं काने ढोआ जीत के त कनी घर में आबऽ। कनी झाड़ झूड़ कर देते साफ सफाई कर देते तै से मतलब नहीं होगा। नर नर करना फिरे होगा ताश खेले ला। आइ त बिगाड़ले छियै, समझेबे नहीं करै छी। नहीं धोइ दा धो दै छी ने सब तो हमरे धोए के पड़ी ने। त ककरा धोए पड़तै ककरा आय? दोसर पुतोह ले लाबू आय? तो हम का करे से नहीं धो देब, धोए दै छी ने त केला त चिचिया चिचिया के चुपचाप एक त ई पगलवा है दिमाग खराब क के धो देना। पीत लड़ा के धो दी कते काम धंधा क्या नहीं। यार हमरा खून खोला के धऽ दिया। पैसो जे मांगैत रहै छियै तऽ दिए लागी नाम नहीं लैत रही। भाई हट ना। मार के खेला लागी तऽ भऽ गेलै आ जीत लेबै तऽ आनि के धऽ देबै आ पैसो भऽ जेतै। झोरो केले बाकी रहते जाइ छी। जाउ नहीं तऽ आ जो कथी रहू घर में कथी करू हम? नहीं आया खाइयो लागी नहीं उहे बाबा। तासे तोरा काम देतो कोढ़ीबा पढ़ीबा नहीं त ले ई झोरो धोइए धा। आरो कुछ होबे त लाभ धो दै छियै। सब त मुहे टेर करे सब घुमाने से मारतो। दीपक भैया, दीपक भैया के रे? कनी आवा ना काम ही क्या? कोन काम? चलिए ओंडे ओंडे चल हैं? चल ओंडे। तो तोरा घर में हम चोरी करे जाइ छी? हाँ तोर कोन ठेकान? ई कोन ठेकान एखन काम? तू चोरियो कर लेगा, तोरा चोरियो तोरा करे सब देरी देखा लगतौ। चलल छी। हम बोल कथी कहै छै? आब कहलिए 5000 रुपया के काम छलै दा ना। 5000 रुपया के काम हौ? कोन काम हो रौ एहन? हाँ ये इमरजेंसी काम ते द्वारा तोरा ने हम कहै छियो। तो वएह तऽ कहलियो कोन इमरजेंसी काम हो से कहबे तब ने तोरा हम देबौ। हौ तू ओते बात के नहीं छेला। अभी दा तू हमरा 5000 रुपया आ तू साँझ में लऽ लिहा 5500 बुझला ना? साँझ में जब तू हमरा दैये देबी तऽ तू पैसा लऽ कऽ करबही कथी? हौ तू सब बात तू बुझे देबहो तऽ तोरा 500 केला देबहो हम बेसी। चुपचाप तोरा हम कहै छियो कि हमरा ढोआ दा। ए तऽ 500 बेसी देबही? हाँ। तोरा पर हमरा विश्वास नहीं है, हम तोरा ओना पैसा कौड़ी नहीं देबो, हमरा नहीं चाही 500 रुपया बेसी। नहीं विश्वास हो हमरा पर? नहीं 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 तोरा पर हम ओना केना विश्वास करियो? ला मोबाइल धला। उ मोबाइल उ 5000 के मोबाइलो नहीं होतो, 2000 में निकल लेतो। हौ बेसी डुप्लीकेट नहीं बुझा बुझना नहीं। तो छिद्दे छै फोकट। 13000 में किन्ने छी 13000 हाँ, में। तो उ आब 13000 में किन्ने छी तऽ 13 रुपया दे तो मुश्किले से लो। देखा तोरा एगो हम चीज दै छियो तोरा केकरो नहीं बाजऽ पड़तो। कोन चीज हो? ला ना ला ना ला ना। कथी हो रौ ओहिमे? कथू है नहीं केला हुलकी बुलकी दै छै। तऽ देख तिलहरी हो रहा। हाँ कैला नुकबै छै है तऽ है। कथी हाथ में भैया? है कथी रहतै? बेसी बुझल लगे जे दूगो मर्द बैठल हेतै अभी अब जनी मेहर भऽ के टोक टाका जाउ ना। ये सोना देखली हाथ में ताहि दुआरे। हाँ, सोने है कन्या, जाना जाना, तू अपन काम करो ना। ए, सोना है ना। तेना बुझाया भरि गाँव के दाय सोना है ने। हाँ, तो ई कथी करबै? एकरा बेचबै है? देखो, एकरा बेचऽ के तऽ नहीं है। हाँ। तू ताले हमरा 5000 रुपया दऽ दा। ए मतलब बनकी राखि लिअ के? हाँ, आ साँझ में तोरा हम 5500 लौटा। नहीं, 5500 से नहीं होतो, 6000 दिअ पड़तौ। हौ, तू केला ओते आगे बकरीत रहै छा। ले ले, अपन तिलहरी लऽ के जो घरे। लाना छह ला, लाना छह छह सौ तऽ रुपया। साँझ में 6 देबही तऽ देबो। 600 रुपया, 6000 नहीं। ले ले, तोहर 600 रुपया हम नहीं लेबै। हौ। कर दो। ला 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 ला, 1000 रुपया लऽ लिया, भेला नहीं? हाँ, 5 के 6, बुझलिए? हाँ। आ तब अपन 6 दिहे, तब लऽ के दिहे, आ नहि जे देबै ने हाँ। तऽ ई सैट जेतौ हमरे लग, से बात बुझि। साँझ में दऽ दै छियो नहीं? हाँ, या पैसा दऽ दै छियौ। कपड़ा सुन खिंचा गेली पसा कौन है अथी है कहीं छलिए रखले। माय, ये माय, बुझाय माय लग गेल होते। कथी है? अथी का है, पर्स छलिए, में तिलहरी छलिए। तिलहरी? हम यहाँ रखले छलिए, हम कहलिए अहीं के देबे, टूटि गेल छली, जोड़ाबे ला दऽ दीतिए। ए, एहिले तिलहरी रखने छला? हाँ। तऽ हम कहाँ लेलियै या? अहाँ नहीं लेलिए तऽ कतऽ चलि गेलै? तऽ हमरा की था? देखो ने कतऽ रखने छ। ई टीला के छिते है, आ उ सब कतऽ चलि गेली सोना के? अब रखल ह तू तऽ तू जानबह ने कि हम जानबै? कम से कम अइला जे रखल तऽ हमरा कहि देत ने, हम बढ़िया जकाँ घर में राखि लेतियै ने, आ जाबे खत में लऽ लेतियै हम। कपड़ा खींचऽ लगले, ओला धऽ देलिए, कतऽ चलि गेलै माय? देखो कतऽ रखल, इतना नहीं रखने छै, इतना कहाँ छै? देखो, सब गोदाम तोदाम भाई कतऽ देखो ने। सड़ि सिर गेल होबे, देखै छियै। ये करते दिमाग नहीं रहे, ध्यान नहीं रहे है कोनो चीज के। ये माय, नहीं है तो हूँ नहीं। के माय, के माय, तो कतऽ चलि गेलै? अरे तू ध्यान छौ तोरा रखने छलो ना? हाँ, हम तो ही रख लिया माय, एक कपड़ा लग लिया तो ही धऽ देलिए। क्या निकल, तोहर दिमाग केहन भऽ गेल? देखा ने, कपड़ा लत्ता लऽ के गेलै ना, खसल है कि कथी? ये माय, ये कतऽ चलि गेल? काकी। तो हम झाड़ मिल क्या खिचलियो नहीं। ये का ये माय नहीं है, ये हमरा बड़ डर लगी हबा। हये है, कथी कहै छै? ये तो लोग 17 15 बीतै है। कथी भेल ग से? देखो ने, एकर तिलहरी छलैए सोना के, नहीं देखै छियै? तिलहरी? ओहि पर राखि देने छलै जोड़बा खातिर। तिलहरी तऽ दुनिया के दिमाग। सुनू ना, कथी कहै छियै? कथी कहै छ? तिलहरी हम देखली, उ मोटका भैया नहीं हबा? के मोटका भैया के नाम नहीं है? नाम केना लेबै भैंसुर के? दीपक बुआ। हाँ, ओकरे हाथ में हम देखली आबे ला, भुल्लो छाल ग। ए त ई कोढ़ीबा लग गेलै या। हम बुझै छियै, पैसा जकरा नहीं दहो ने तकरा तिलहरी हाथ लागि गेलै। ई चलि गेलै लऽ कऽ बेचै लए। ठीक है। हम तू कहलियै अपने हमर डाँटि देलक। कोढ़ीबा के हम कोढ़ीबा कोनो करम के नहीं, सामानो सुन बेच लइए। देखियो ये दीदी, भोरे से कोढ़ीबा पैसा मांगे छला, नहीं देलिए तऽ हमर तिलहरी लगल बेचला। आ कतऽ छलक धैने से? हे, कपड़ा खींचे गेलै तऽ मुँह तऽ धऽ देलिए। उ दो पीवा आदमी आर के होय है, खाली अपनो घर में चोरी करऽ पड़े। हमरो अथी भैंसुर छल तऽ एनाहिते करै छलैया। कोढ़ीबा क्या नहीं गेली, केहन भऽ गेलै? कहियो तऽ कोनो चीज बना नहीं दैया। हमर माय देले छला तऽ केना बेच देलकै या? हाँ, निमन से धर आ अइतऽ ने तऽ बढ़िआँ से अथी करिहा, ओकरा नहि भिड़ऽ दिया कोनो चीज में। आबे दिनो कोढ़ीबा के तऽ हम दे छोड़बी ना। नहीं। हम जाइ छियौ। साग हुआ तऽ फेर हारि गेलियै। आब केना होतै? एना करै छी, जाइ छी ओही तिलहरी पर, कभी 5000 रुपया आरो दऽ दे लागी, तब सारके जीतबे करबै। आ पिंगला बेटाके सारके तऽ हम छक्का छोड़ेबे करबै। सार 10,000 रुपया हमर जीतले ने, तोर हम 40,000 रुपया जीतबो। तू खाली हमरा आबऽ दे रे। दू बेर हारि गेली ने, तेसर बेर में हम जीतबे करबै। खाली तू हमरा पैसा ला के आबऽ दे ना, जा। आब के ले जो। तोरे ला जाइ छलै, कहली काम है। तब ला ना, पैसा भऽ गेलौ तऽ ला, 6000 रुपया दऽ लऽ जो अपन तिलहरी। है, अभी तऽ बारही भेलियै ने, तोरा तऽ हम साँझ में देबऽ। तऽ अभी तू कैले आयल है? जो ना तऽ साँझ में अभी। कहली ग, वही तिलहरी पर हमरा 5000 रुपया आरो दादा, तो तोहर कते नहीं नहीं, बचत तू बा? करे छी कथी से पाँच पाँच हजार लऽ कऽ जाइ छी? हौ, आँय? हम कुछो करी छी से तोरा कोन मतलब हो? तू दा ना खाली हमरा। उ तिलहरी कते के होता? कम से कम 50-60 हजार के। 50-60 हजार के? हाँ, तऽ कथी है? तऽ 5000 देने छी तऽ ताहिसँ नहि भेल? अहाँ 5000 रुपया आरो चाही हमरा। 5000 आरो लेबिहे? नहि मिलतौ, पहिले उ पैसा लाबि कऽ दे आ तब 5000 आरो। है, तोरा नहीं देबो तब नहीं। नहि देबो तऽ राखि लिया से नहि खाली तू लाबा ना लैंग लैंग करैत रही भर सठोर। नहि, एक बेर खाली कहि दे तू कथी करै छी रुपया लऽ कऽ, तब हम तोरा देबो। हम कुछो काहे तिलहरी, काहे तिलहरी? ला ला जल्दी तिलहरी। कहाँ ले ली? तिलहरी, तिलहरी हमरा ला। हे हे हे, रुक ना, रुक कथी ना। रुक ना? भैया, कनी एनी आबे ने एगो बात। ई अम्मा कथी है? कथी बात रे? हम कोनो चोरा के तोरा से लेने छियौ? आँय, से रहितै तऽ ओहि कनिया के हम कहबे नहि तिलहरी ला। करतियै। ओते हमरा लग ओ अथी, हम तोरा लागी दै छियै। बजबो। तिलहरी मांग लिया। दै छी, रुक ना। दै तिलहरी। तिलहरी ला। ओकरा ला। तिलहरी छुए ले कहल को कैले ले ली तिलहरी? तोरे छला हैं? ढवन नहि दे दे। धौआ नहीं देबौ तो तू सामान बेचबे जुआ खेले के लागी हैं? जुआ खेले के लागी सामान बेचबे? बेच ले रहे हैं तिलहरी, हमरा सब बेच ले रहे हैं। ला तिलहरी ला। 60,000 रुपया ले लगे तऽ केना तिलहरी दऽ दू? ई 60,000? हाँ। झूठ बजी है, 5,000 मात्र ले ली गा। ए, हम झूठ बोलै छै? 60,000 रुपया तू गिन के लेलियै कि नहि लेलियै? कतऽ लेलो 60,000? 5,000 रुपया मात्र लेने छियो। ओ हम कुछो नहि जानै छी। 60,000 रुपया ला, अपन तिलहरी लऽ ये कऽ। दीपक बौआ, देखियो बेसी बेमानी कते रुपया ले लिए रे? पाँच, 5,000, 5,000 आ कहलिए। खत्म कर क्रिया। तोर क्रिया खाइ छौ। कहलिए साँझ में दऽ देबै एक एक 500 रुपया बेसी। ए, 60,000? 60,000 रुपया ला। गई तो हम तो ओकर बात क्या बोले जब का ले लिया? 60,000। नहीं। नहीं, 60,000। 60,000 रुपया ला, तब सही? तिलहरी देबो। ऐ, 5,000 रुपया ले लियो, ओ तो झूठ नहीं बात तू। हम झूठ बजै छी? वही बात तो तू कथी बेचलिए करैया? कहिना? कथी? तू बेचलिए कहिना? एकरा से पुछलिए तू कथी करे ला लेबी ओते रुपया, हाँ। तऽ हमरा नहि कहै। कैला कहियो सामान हमर ढोवा लेब हम। निक लागी पूछै ह, अड़ोसिया पड़ोसिया है तो ओकरे तू अथी करै छा हैं? बेसी नवाब भऽ गेल जो छा। 60,000 रुपया लऽ के 5,000। हमर चुपचाप तिलहरी दे, तिलहरी ला। दै छु, रुक ना। तिलहरी दे, नहीं तो घर में नहीं टपा दुआ करीबा। रुक न, दै छु। 60,000 रुपया हाफ। हौ, केला ओते झूठ बाजी चा? कह दै छु अगारे बात, हमर माथा ने सनका बा। कथी कऽ लेबी? कथी करबो? जेहरे तो बेईमानी करी छै ना, तोरा हम देख लेबो। हाँ, कथी कऽ लेबी तू? सार काट देबो, बेईमानी के तोर हद पार कर देबो। काट नहीं तो चुपे चाले हमर ढोवाला। तो 60,000 देबी? 5,000 सीधा ले, ओकरा से पूछ समय के। कहने छली कते देबे रे? आ, 6,000। हाँ, तऽ 6,000। 6,000। तू 6,000 ला। आनि के देबो, बेसी तू हल्ला नहीं करा, बेईमानी। हाँ चलू, 6,000 रुपया हमरा दऽ दिअ, अपन तिलहरी लऽ लिअ। 6,000 कथी के दे? ओ हमरा से 5,000 रुपया लेने है उ। ए। लाओ तो उ हमरा 5,000, 6,000 रुपया साँझ में देत से कोनो गारंटी है? देत नहीं देत ना, वो बात छोड़ू, अहाँ ओकरा से मांगबे करब। हम 5,000 रुपया देब, 5,000 रुपया देब, बुझलियै कि नहीं? 6,000 कथी के देब? हमरो ले बेमानी है, ओकरा से करब ने, ओ छोरा से। अच्छा ठीक है, तऽ अहाँके हम दऽ देब। हमरा दऽ दी, हम पैसा लाबि कऽ दै छी। पढ़ी बा कही काने तन केना लाबि कऽ सोना बेच देलकै जुआ चलता। एकरा तऽ एकरा तऽ इलाज करेबै आ बपैया के कहै छै, तकर बाद एकरा फोने पर धुलाई करेबै, एकरा विदेशे पठा देबै तबे होतै, नहि तऽ नहि होतै। नहि सुधरतै ई पढ़ी बा, गाममे रहि कऽ आओर बिगड़ि जेतै। ये लाउ ने बौआ, हेल देबा। नमस्कार दर्शक बिन, अहाँ सबके जो सांस्कृतिक कार्यक्रम कराबैके है तऽ हमरा आरके यूट्यूबके माध्यमसँ तऽ देखते हेबै, आ प्रोग्राम कराबैके है तऽ कॉन्टैक्ट जरूर करब। कॉन्टैक्ट नंबर है 9819682990, आ जो ई नंबरमे नहि लागत तऽ दोसर एकटा नंबर सेहो है, सुनि लिअ, 97026 98626, इहो नंबरमे कॉन्टैक्ट करब। ईमो व्हाट्सअप इहे नंबरसँ चलै है। आओर कोनो भी किसिमके शुभ कार्य होइ या अपने सबके मेला ठेला, कोनो भी किसिममे अपनेके जे कार्यक्रम चाही तऽ एक बेर जरूर सम्पर्क करब। हाँ, जेना पिंगला जी, अखनी दशहरा चले है ने? हाँ, हाँ। तकर बाद दीपावली, छठ, हरेक चीजमे हमरा आरके जरूर एक बेर खोजब।